किछु नहीं फुराइया हमरा कथी करू कथी नहीं कते जल्दी भगवान हमरा बेटा के मैं 16 बरस की तू 18 बरस का। हाँ मौसी एक नंबर के पागल है ई। देख मौसी मुझे आठी आठी मत बोल, मैं तुम्हारा आठी नहीं हूँ। त आठी नहीं से कते हुरा आबै छै हमरा घर में आय तोरा वही ला पोस पाल के नमहर के लियो रा। क्या बोलती है तू? अरे कुछो नहीं बोले छी पागल के जनमल पागल चुरकी चुरकी खोल। आय आय मौसी देख मेरे साथ जबरदस्ती नहीं। अरे हम मौसी नहीं छियै मतार छियै रे करहिबा मतार छियै। मैं बोल दिया ना मैं अनाथ हूँ, मेरा न कोई बाप है न मतार है। हाँ मतार हम कथी छियै? मौसी मुँह बोली मुँह अच्छा पना ने खर्चा कह दै छियै बियाह लागल हो बियाह लागल हो कैला एते हुलिया बनल छै चिकनी मिकली सब सट जा। देख मौसी ठीक नहीं अभी जाते जे रोड पकड़ै छियै ना आदमी सब देखतो की कहतो। ओहो ये बूढ़ा भी इधर आ गया। मैं इससे पैसा मांगी ये मुझे नहीं दिया। मर मर भीख मांगे छै भीख मांगे ए जे करे के जोला खाड़ में करिया कथी कहूं त पागल भ जाबे। ए मुझे कुछ नहीं करना है मैं बोल देती हूं। हां एक से अथी रे ने कान नाक बेटा जमे पियान ये मेरा इज्जत है। तोरी इज्जत? हां इज्जत हो ना घर चल घर में लेके जा। छोड़ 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 छोड़ो मैं भाग जाऊंगी यहाँ से मैं बोल देती हूँ। कतऽ भाग जेबे? कहीं पे चले जाऊंगा। चल घर चल। एना जे बेटा जे करे हो तो ओते डांट हाथ नहीं करही, जे जे कहो से कर। कथी करू हम तो पागल भ जाए बौआ। आज तक नहीं यानी हरकत करै छलै अखनी त हमरा चिन्हबो नहीं करी है। जखने कहबै रे आठी छै त सीधा केना एना मारतै एकर ए रे ढौआ ए रे ढौआ दे और आ त तू आब ई त साफे पागल है पागल। हमरो कहाँ चिन्हे हमहू कहलिए आठी हमरो लग के एना एना के ए बुढ़े एना लग कर उहे त गप में कहै छै हमरा जे एना मारल देखी न देख दम होई हाय न सुनो हमर दुख कथी बुझतै। तते परेशान छी हम हमरा बुझाइ छाड़ा पागल त भ गेलियै की ठेकान कहूँ बियाह के बाद कहूँ सुधरि गेलै तब कथी कहू जहिना जहिना कहै कनिया के छी कहने अपन मेकअप सामान छोड़तै आ ओकर बैग ल क पूरे पाउडर रस्म करैत रहै त बड़ डर होइत रहै। जे करैए घर में से मात्रे कर दू बाहर नहीं। गोलगप्पा देख लेलकै देख लेलकै हमरा देख लेलकै त कोनो बात नहीं उ सार जे भेटतै ने ओकरा देखेबै ओकरा बाप से भेट करै। अहाँ जाके ओकरा डाँटि हटि दियौ कहियौ जे कतौ बजले त चर्चा नहीं। हाँ जा हां उ लड़की के रास्ता दरे नहीं जाय दिए नहीं त मौगी सब गड़बड़ भ जेतै। जा बुझ गेलियै कथी अगर ओकरा क्षेत्रमे हम ही पागल भ जाए कतौ जे पता चलतै त बियाह नहीं भरा जाए। हे भगवान हे दिनकर दीनानाथ कहुना जाय ने बुझि कऽ जेना होय तो सब झपने रह झपने रह। बियाह सेनुर जखने पड़ि गेलै भऽ सकै ओकरा भाग कपार से ठीक भऽ जाय। बाबूजी कथी करै छी? आँख में पट्टर बान्हल हबा नहीं देखै छी कथी करै छी से? हे नहीं पट्टर नहीं बाते तेहन नहीं के हमर दिमागे नहीं काम करे। कोन बात हबा देखै छी जब बढ़नी खर काटै छी तब केला ते पूछै छियै? बात है कि नहीं हमरा पेट में ऊन रही है। कोन बात कहू ना? कहू कि नहीं कहू सुनू ना कहू डरो लगैया कहै दियै। कहू ना यै कहू में कथी होई हबा? बात सुनू ना हमर त घास काटब पढ़ी बा कही नहीं छ तखन त कहू कहू कहि नहीं हबा के नहीं मन में गुंधुना ही बुझलियै डर सबसे बड़का डर है। दिमाग नहीं है बजू ना केकरा से डर लगे है? ई सार गोल गप्पा कनिया ल कोन बात भन भनाई है? देखू सही सही बाजू नहीं त निकल जाओ एन से। की सार आठी वाला बात कहै है? ये भौजी सुनू ना ए भगवान कथी कर दिमाग नहीं हमरा काम करे। ए सुनू ना हे मरकी वाला कही नहीं आ त कहन त करे कहू कहू कर कहलिए कथी ओइ दिन ए गोलगप्पा रे अहाँ काका कथी करै छियै यार? नहीं कुछो सुन ना तोरा से वो काम है कहीं नहीं ना काम। हां चल ना पार ए ओ काका एकरा कनी ठीक कर दियौ सनक गेलै य सारा सैया तू ओते खान से कनिया ला कथी फुसराइट कर छली र? कहाँ कुछो ए जे बात है से सही सही बोल। काका कहाँ कुछो कहलिए या कि आठी दिया बात बोल छलिए? आठी दिया नहीं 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 तोरा कथि तभी त फुसलाइत कर चलिया कहाँ कुछो कहै छली कैला मारै छ तू हमरा हम देखै छली ओतहि से हे कनिया हां काका हम कुछो नहीं कहै छलिए तोरा से कथि पूछै छला केहन लेल है कहै नहीं है तखन से पूछने है अरे तोरा पेट में एकोटा बात पहुंचे हो कि नहीं आय बोल काका कहाँ कुछो कहले कैला तू एना मारले देख बौआ जे देख ले से मन में राख आ मन से जे बाहर के ले त सार मन के काट के फेंक देबो कोन बात दिया कहै छ अठीरा वाला जे एना ना करे हो अगर जे कतो जे बदली ना तो सीधे मर्डर कर देबो सार नहीं बचबे लेकिन काका हम तो हम बुझै छौ बात के सब बात बुझ के कही बुझै छ तू देख ओकर बियाह के टाइम नजदीक आबि गेल है आब कुछ दिन में बियाह हेतै अगर जे कोनो हिरिंग भिरिंग भेलो आ तोरा बुते गलती भेलो त सार सीधे मर्डर क के धरती तर में गाड़ देबो ए बात याद रख ले बा हमने भेल इहे के कमी छल ग बजी नि छल बे बे कोइ तखनी से कथि बाजू डर पता हालत खराब कमर करे लच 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 कमर करे लच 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 केकरो नहीं देखी छी अभी तक बोहनियो नहीं भेलै बा आइ के दिने खराब बुझाई जाइ छी कोनो चिकना से भेटतै अपने मस्का मार भी देतै चुल फुकना सखी चुल फुकना सखी भेटल भतार नमूना सखी जो एकोटा छौड़ा मर्दाबा के नहीं देखै छियै सबके जुआनी बुझाइ ढहि गेलै जैसे दोकान पर ए दीदी कथी सब रखै छियै आँय बाप रे कते सुंदर दुकान है आइए दीदी ए गांव के सब छौड़ा मर्दाबा सब मरि गेल है एकोटा नजर नहीं अभी आइ के बोहनिये खराब कहलियै लिपस्टिक रखै छियै लिपस्टिक नहीं रखै खाली छाड़ा मर्दा वाला सिगरेट रखते बीड़ी रखते खैनी रखते हमरा बुझाइया कि हमर लिपस्टिक कम पड़ गेल ताहि दुआरे ओकर छाड़ा मर्दवा सब नहीं देखी बात पता जा बाप बुझिया गई और तू बाहर ना एहन हालत में चलो फुकना सखी चलो फुकना सखी भेटल भतारी नमूना सखी आ होइया जबानी जियान सखी होइया जबानी जियान सखी जवानी के फूल नहीं खिलल फूल नहीं खिलल हो फूल नहीं ए चिकना ए देना रे देना अरे नहीं हमारा कितना हैंडसम तो लगता है चिकना ए देना क्या नहीं देना कुछ नहीं है हमारा ए देना ना है डांस देखेगा नहीं है नहीं गाना सुनेगा अरे देना नहीं है मर जा नहीं है नहीं है कौन धोचिया ही के नजर लग गया अभी तक बोहनी भी नहीं हुआ कि मेकअप कोई खराब है मुझे समझ में नहीं आता जा वो तो भगवान देलो भनसो बनवा के ढंग नहीं है हर एक काम में हम ही ओकरा साथ दिए आ एगो ई छौड़ा कतऽ भोरे से गायब है कोनो था पता नहीं देखै छियै भगवान करे नी केना से बियाह दान भऽ जाय ओतबे टेंशन होइए किछु नहि फुराइए हमरा भगवान खाली ओकर हे कथी भेल कैला ना हुर्क छियै भाई तोरा दिमाग नहीं हो एको रत्ती कथी भेल जब तोरा पता हो जब गोलगप्पा के सब बात पता भेलै त पूरा गांव के पता भ गेलै कहते कहे कोई दिन हम मार कुन के मार मार मारल कहलिए केकरो नहीं कहला कह देलकै ये ओकरा पेट में कोनो बात पचे है नहीं हम जे झाड़ा फिरा गेल छलिए त देखलिए रसीली कनियाला गुनधुन गुनधुन करै छलै आई के my ग केहन मसरुआ भ गेलै गए अनेरे बाप मतारे जन्मा देने कि दिमागे नहीं है सुन ना पहले बात हां अपने मने अपने ताल उड़ा लगे छै ना बात तो नहीं कहल की बड़ मार मारलिए सार के नीक के लिए नीक के लिए देखो ना छाड़ा अथीबो नहीं है घर भाई सार कत will मारे कोरा था पता नहीं ई मगी तोरा चलते ई सार बिगड़ल हो शांत रहो शांत रहो हम सुतले रह जे जाबत उठबे ताबत लिपस्टिक पाउडर क क निकल जाए कथी कहै छी की जाने गेलिए वो सार के दिमाग में की भेले नहीं भेले कथी करू ये चिंता नहीं करू यदि उ कतौ बजबो करतै हाँ। तो हम आइडिया लगबै छी आइडिया लगबऽ हाँ, पड़लै। जल्दी आइडिया लगाओ कहूँ बियाह में कोनो उल्टा सीधा नहीं भ जाए कुछ नहीं होता है अहाँ चिंता नहीं करू, अहाँ इम्हर देखू आ हम जे से अपन आइडिया में भीड़। अच्छा ठीक है, हम देखे छी, हम जाइ छी घरे खाना खाइ ला। की जाने के लिए वो अलबाटी बनेने है कि नहीं बनेने है। हाँ नहीं हो त बनेने छी, एहिठाम आबि कऽ खा ले। कहते या कहे देख कोनो दिमाग नहीं लगा, अब त मसरुआ गोलगप्पा के पेट में त कुत्ता है, घी त और गई नहीं है। माइयो कतऽ गेल छलियै? ये माई कथी भेल? अहाँ के बेटा के मार दू के काट दू, हमरा त कुछो नहीं फुराइयो।